मनसा। हाँ भौजी। एक लोटा पानी लाओ न ये मनसा। कथी कहलिए या? पानी एक लोटा मंगलियो। हाँ ये भौजी। हाँ मनसा। अहीं के केना हम सब दिना सेवा करैत रहू आय? देखै छी अहाँ हमर घर वाला एक बीत के है आ उ सब से गिन गिनाय लगतै। भैया के नहीं कहै छी अठीबा भैया के? केहन बात बजै छी अहाँ मनसा? जहिया से अहाँके भैया विदेश गेल एक बेर अठीबा घुरि के अलियै ताक जे भौजी के की है या न है, ओकरे नाम लै छी अहाँ। आइए भौजी, तऽ यहाँ तऽ बीमार छी आ केना धरफड़ा के उठि के बैस रहलियै या? गे माय, गे माय, अहाँ बाते तेहने बजलियै से बिख लागि गेल हमरा। अहाँके तऽ यारो बिख लागल हबे, दुनू कोइ मेल कऽ के रहबै से नहि होत। जाइ छी हम अठीबा भैया के कहऽ लागी, दुनू कोइ मेल कऽ के रहतै से नहि होतै। हम एल ओगरिया थामने रहू एकरा छोड़ि घर। दियौ, नहि कहियौ। कैला नहि कहती आइ? नहि कहियौ ने। हमरा बहुते नहि होत आब। कैला जाइ छी कहऽ? हंसा, हंसा गई। हाँ, कत कत कहली सुन ना, भूख बड़ी कस के लागल, जो न नाश्ता बना के ना। आई हो घर वाली के छोड़ गुआ त धैया ने टंडेले मारला हीरोइन बनला आ सब काम हमरे से करबाबे प्यार के ध दी। मारबो एकटे थप्पड़ ने, नाश्ते त कहलियो बनबेला पहाड़ त ने कहलियो तोड़ के लाबो। हां त नाश्ता कह दिए बन जाई जे ना, हमरा बुते नहीं होतो। जो ना जेबा के ठारे रहबे। नहीं होतो कहलियो ने। पाई कहै छी ने बात बुझ। ये। My God! आय? गोपाई कथी भेलो गै? समझा दे भैया के। कथी कहियो? आइ गे हम कहलियै भूख लागल, कनि नाश्ता बना देल त कथी भेलै? त कथी कहलकौ आ कथी कहलियै? कहे बहू के कहे बनबै लए, त बहू रहतै तब ने बनेतै। त ठीक है त कहै कोन अधलाह कहै। बुझलियो सरोजनी के बड़का बीमारी भ गेल, एक महीना मौगी के गेला भ गेल आ एको बाजी आबऽ के नाम नहीं लेने, त तोहर नौकर थोड़बे हो जे हमर बेटी देतौ क क। गे तोरे सन मतारि बेटी के बिगाड़े बुझली ने, जब ओतऽ एकरा एते चढ़बै बढ़बै छी तऽ ई ससुरा भी तब केना करतै? जेना करतै आ तो बात नहीं बुझै छै। एक बात कहता बेटा, तोरा सरोजनी के मान के चल 2 साल लगते ठीक होबा में, तो तोहर बहु तऽ ओगर नहीं रहते भौजाई के सेवा में। तो ओते दिन थोड़ा ही रह देबै, ठीक ठीक भऽ है, जेतै तऽ अपने चलि औतै। जो खाना लगा दे, जो आई बना दै छियो, लेकिन जो ना, जो ना लगा दे। ठीक है आई और नाश्ता बना दे, हाँ। लेकिन कनिया के लाबा ले जो नहीं औतै तऽ हमरा कहि देत ना जे नहीं आय तऽ 1 महीना भऽ गेल, हम चट दबर बेटा के दोसर बियाह करा लेब हम। गई ठीक भऽ जेतै अपने फोन करतै, कैला के बोलतै? फोन के भरसे बाप के मूड़ी पर रहना लागल तो। आइयै भौजाई हम बीमार पड़ल त नहीं गेली देखला? कहि दै छी ओकर नाम नहीं ले, हम तऽ कहै छी मरि जाओ सारू हतबाही उ। जखन एना बाप बाप डिरियाइ छी, लेकिन भौजाई तऽ यहीं के रहत नै। भौजाई हय लेकिन माने नहीं छी हम। भैया। हाँ। आइ हौ ये ला दुनू प्राणी बैठल छो, भौजी ओते बीमार पड़ल है, ओइ ला जाके बैसबो तऽ नहीं होतै। कैला कोन भौजी? कहिया के भौजी? हमर भौजी नहीं उ। आइ हौ देखो त बड़का भैया विदेश गेल है, भौजी के तोरा सबके घर पर छोड़ हे के। मनसा कह दै छी ओकर बात हमरा घर में नहीं करू, यहाँ अपना ससुरा से आयल छी ताहि दुआरे यहाँ के कुछो नहीं कहै छी, नहीं तो यहाँ के उड़ाट देती गाइड से। बौआ देख तू बेटी चाहती छे तू ऐसे चुपचाप चल जो, तू घर के मामला के बात नहीं बुझबी तू। केहन केहन गार ऊपर नहीं से आ सुनने छियै यार, हमरा दुनू प्राणी के लात मार के घर से बाहर निकालने है। तब ओहि बात के धध के नचबी त होतै, अखन त बीमार पड़ल त ओकरा ले नहीं जेबा, हम अपन ससुरा छोड़ के अइला बैसल छियै। ए बौआ अभी सा जाओ के घर जबी ना तू कथी कहतै? हम मारा आइला कंठ दबाबा आइला, तू बात नहीं बुझ छी, तू चुपचाप चल जो। हम सब ओकरा नहीं चिन्है छी। बोल बात के कहै छी, यहाँ सब के बात में हम नहीं पड़े वाला छी, आब जाइ छी नैहरा, छोड़ दियौ मर दियौ ओकरा। अलबत ठीक अहाँ के। ए मौगी केओ कतबो कुछो कहै तो ओकरा अगना में टप ले तो सोझे चपटि देबो। हम कहले ओकरा अगना में टपबै आय। ई दीदी नहीं ठीक भेल? एक कनिया बड़ मन खराब हो जाए बाप रे, बड़ी किस किस के पेट में दर्द करियो। ये दीदी जब अहाँ के कोई न हब ल जाए वाला डॉक्टरी में तो मनसा के घर वाला के कहियो न ल जाए लागी, बजइयो ओयन से ल जाए अहाँ के। की जाने गेली वहाँ ठीबा के गेली कह। अठीबा त नहीं जाए, केना जाए? अहाँ तो ओकरा छी दुनू प्राणी के लात मार के घर से भगेन त उ त नहीं भौजी? जाए। ये आब हाँ ये सब संगे झगड़ा क के बैसल छियै, मेल मिलाप क के रहबी त नहीं होतै आँय? ये सबसे तो दीदी झगड़ा कैनी अपने घर वाला के बजा के ला जिउ ना डॉक्टरी में। उ यार रहते हमरा ये ल मारते हमरा उनटले, ई सब हमरा दशा करबा वाला रहल है के। ये बढ़िया से बजौ ना, समझा बुझा के समझेबी त अइबे करती, कहियो ना आबऽ लागी। हे बौआ हे, ओकरा सबके झंझट छोड़ू, मेहमाने के बजा दू, ल जते मेहमान, कहबै जे भौजी के बड़ मन खराब है त दौड़ के अतै। होतै हम फोन कऽ के बजा लै छी मगर अहाँके आदत नहि ठीक हवे से सबसे झगड़ा करै छियै। अरे पीपी सार बहू के वही कते दिन से छोड़ने हिलाबा नहीं होई हाव। तब की कहियो ओकर जेठकी भौजी है ने हाँ। तेकरा तबियत खराब है, ओकर भैया विदेश है, एगो ओकर छोटका भैया है ने अठीबा हाँ। सार महा निकम्मा है, खाली बहू के बात करैत रहे। रे सार बहू के बात करे हिम्मत आयर हो तोरा बियाह कर देना अपना सेवा पानी कराला कि ओतऽ सेवा पानी करतो। उहे तऽ हम कंफ्यूज छियै जिए कि नहि लाबेला से। के फोन केलकै? उहे ओतहि से फोन केलकै। ए। उठो। हेलो आबऽ पड़तै, एना करू ने अहाँ इएह दने लऽ के आउ, हम ओतहि से जायब हॉस्पिटल चेक करा देब आ तकर बाद अहाँ लऽ के चलि जायब, हम कैला जायब अहाँके घरे। अच्छा ठीक है, हमरा अभी पड़तै। अच्छा लू हेतै, राखू फोन। केकर फोन छलो? देखू की कहियौ, हमर घरवालीके फोन छलै, हमरा जाय पड़तै ससुरारि, हम दोसरी खाली पेट छी। अच्छा हेतै ले, लेकिन घरवाली के लाइव ले देख छी मताई अकेले रहै हो के। देखू की कहियौ, हमरा तऽ दुनू दूध माछ बातर है। देखी ने गई अंसाई कते नीक फोटो आयल है ये। तोरा बड़ नीक आदत छौ ना। हां बनाएबै फोटो। माय कहाँ गए? घर में है। आई एकटा बात कह दऽ, जीवन से अकेला घर हमेशा खाइत रहै छी गे। कथी भेलियो से? मारबै एकटा थप्पड़ ने। राव काल हमर कखनो नीक से कनी बतियाही न, कैला एना हुड़कै छी। ओकरा कथी हम कहि देली, कहली जीवन से कैला खाइत रहै छी हर अच्छा ठीक है, कथी भेलौ से कह, मुँह ठीक कर, कथी भेलौ? गे हमरा जाय पड़तै, ओतऽ फोन केने छलै। कथी भेलै से? ओकरा भौजी के बेसी तबियत खराब भऽ गेल, हॉस्पिटल लऽ जाय पड़तै। जो 4 कट्ठा खेत अपन बेच ले आ सरोजनी के ठीक करा। ओतेटा के घर परिवार में कोई नहीं है ओकरा सेवा करे वाला, तो ही छी कि तोहर बउए हो, जो निकल। आब सीरियस में तऽ नहीं जेबै तऽ नहीं नहीं जाओ न, जाओ न, घर वाली के काम अहिना सीरियस भ जाय। जाही के चलो तऽ केला लोग पूछला। तो वे गार्जियन सब पूछे ला बुझली ने। जो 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 देखी ग फोन करिया कहिया ई बेसी मन खराब होते तऽ कनिया लऽ कऽ चलि अइहे। अच्छा ठीक है। अपन दर दिया सब हेबे करे ओते आदमी, तब कैला हे ओ घर ने ओत खेबी नहीं? नहीं खेबो गा, उसन का खो ना। चलू ना भौजी। फेर चलल होइए के माई गे। चलू ना, फेरो लेट भऽ जेत घरे जाय जाय। नहीं चलल होइए ने मान। चलू ना भौजी, अपनो प्रयास करू ना कनी। एको रति नहीं हिम्मत करिए ने मान, साफे नहीं चलल होइए के माई गे, के माई गे। आब दुख होय तऽ दुख तऽ बर्दाश्त तऽ करब पड़त। ने मान। नहीं हत चलल भौजी। नहीं चलल होइए बाबा। तऽ आब की करबै? तऽ एना करू ना, हमर घर नजदीके है, चलू हमरे घरे, हम अपना घर लग से काल्हि केकरो बाइक पर बैठा के पठा देब। नहीं नहीं मान, नहीं जेबै अहाँके घरे। नहीं तऽ रिक्शे हम भाड़ा करवा के बैठा देब। नहीं जेबै अहाँ घरे, कथी कहतै? अते तबियत खराब यऽ तऽ हमर घर के आदमी कैला कथू कहतै? दवाई सब तऽ डॉक्टर देबे केलकै, दवाई खेबै ने तऽ अपने ठीक भऽ जायत। की कहू ने मान, बसिया भात हम खा लै छी, हमरा पेट में काल लागि जाइए। डॉक्टर कहलकै बसिया भात नहीं खाइ ला, हमरा नहीं राहत रहैए, जियान होय दुआरे खा लै छियै। तऽ कम चाउर लगाओ आ कम में भात बना के खाओ ना, तब कैला बसिया रहतै? अकेले छी ने मान, एतनो करै छी तऽ एतना ने एतना रहि जाइ। अच्छा ठीक है, उठू चलू, आरामे से चलू।